आबे जाय जाओ, आबे जाय जाओ, हरियर हरियर सब्जी खाओ। हे ठंडी में महीना में जे हरियर हरियर सब्जी खेबै, एकर स्वाद जे पौबै तऽ बड़ा नीक लगत। आ हे भंटा सेहो रखने छियै, भंटा के चटनी बनेबै तऽ एते स्वादिष्ट लगतै, एते स्वादिष्ट लगतै नहि पूछू। हे बीन्स सेहो रखने छियै, मटर सेहो रखने छियै, लाले लाले टमाटरो रखने छियै। आबे ने जाय जाओ, ले जाओ जो ना शुद्ध ये तलकारी वाली। हाँ। ये मिल जाए वाली ये। हाँ। कहलू की, हमरा अहाँ तलकाली दऽ दियौ, अहाँ अहाँ दू रुपया के प्याज दियौ, हाय। 2 रुपया के कचका मिरचाई दियौ। हाँ। 4 रुपया भऽ गेल। हाँ। 2 रुपया के बैगन दऽ दियौ। हाँ। 6 रुपया, आ 2 रुपया के कोबी दऽ दियौ। हाँ। 6 2 8 रुपया, 2 रुपया के टमाटर दऽ दियौ। सुनू आ ना, 10 रुपया। हमरा तऽ यहाँ बुझाय पागले बना के रख देब। 2 रुपया 2 रुपया कथी है दोकान है गई से 5 रुपया के 4 आना के चॉकलेट दऽ दियौ, 10टा 15टा लऽ के बोलू चल जो कि सब्जी के दोकान है। भागो से कि हम केहन बात बाजै छी? हमर my 2 रुपया देलकै, कहलकै 2 रुपया में सब सब्जी लऽ लिया मेजन के। है अहाँ के my केहन ये लबरी यौ, 10 रुपया यहाँ के देलक, 10 रुपया में कत सब्जी बिका है, 1 रुपया 2 रुपया। ए हमर कहलकै my, कहलकै जो जल्दी चल, हम लोहिया चढ़ा दै छियौ, चूल्हा पर, आ तू तरकारी लेने आ ओए चौक पर छे। अच्छा। ए, हम एलू ना दौलाल। अच्छा कोई बात नहीं, लाओ। हाँ। 10 गो रुपया लाओ। कथी लेबै? अहाँ प्याज दऽ दियौ। लिअ जाओ, भऽ गेल 10 रुपया के भऽ गेल। है है दुइए गो मिरचाई देलियै है। अहाँ है, कहलू ना पक्का। छम मिक्स कऽ के दियौ, मिक्स कऽ के। भगवान भोरे भोरे बोहनी ओनी होते। दियौ प्याज दियौ। केहन के हाथे बोहनी भऽ गेल। हाँ। लिअ। ला आ कहलू की हे मुलै दऽ दियौ ना, एगो एगो मुलै दऽ दियौ ना। अब मुरई दऽ देब अभी के हम ठूस देब हम मुरई गैर में अभी के। मुरई दऽ दिअ, मुरई दऽ दिअ। हे। दे 10 रुपया में कथी कथी लेबै यौ? कथी कथी लेबै 10 रुपया में? ए हमरा छपटा बात कहलकै my छै, 10 रुपया में छपटा दऽ देतू। हाँ। कहलै की, एगो टमाटर दऽ दियौ ना, आले तलका। ए 10 रुपया के my देने तऽ कथी कहलक से सब्जियो वाली के लऽ कऽ अबै लए? आँय की विचार यऽ मन में यौ? अहाँके कहलू ना 2-2 रुपया के सब्जी दऽ दियौ। 2-2 रुपया के सब सब्जी दऽ दियौ। लिअ जाउ, माथा भूखा के रख देली जी, जाउ जाउ। कहलू की? हाँ। एगो बैगनो दे दियौ ने चोखा बना अभी के। ते हम बैगन गाय में हम धऽ देली तऽ हमरे नाम नहीं मिलते। जाउ एहन से। के 10 हम बात- रुपया लऽ के अबै आ बैगन दऽ दियौ तऽ ई दऽ दियौ। चूल्हा में पका के, चटनी चोखा करबै बैगन के। दियौ ने, दियौ ने, दियौ ने। केहन ई आदमी छी यौ, केहन ई आदमी छी? लिअ। कहलू की? हाँ। सबके तऽ देबे के लिए ई धनिया पत्ता नहीं देबे तऽ नहीं धनिया निकलत। पत्ता के हम दोसरे धनिया हम हाँ, ठीक कर के हाँ। ठीक कर देबे, बहुत पत्ता तऽ हमरे नाम नहीं मिर्ची वाली। कथी यौ, कथी है? धनिया पत्ता ले, धनिया पत्ता। धनिया पत्ता दऽ दियौ ना, गम गम करतै गम तरकारी। गम कर। जाओ जाओ, आब नहीं देब कथू नहीं, जाओ भागो ओहन सा। जाइए। भागो यानी कि- आलूओ रखने छियै। है, वही। जाओ, लाओ, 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 हमारा कह दे छी बौआ, है, लाओ, लाओ, कि नहीं लौरी हमारा आलू। देखता, देखता केना भागे है। देखता, आइ ढोलमुनवा, आइ, आइ। आबै छियै। देखता, देखता, केहन बदमाश के जलमल है, केहन केहन आदमी भोरे भोरे दोकान पर चलि अबै है। बाप रे बाप, नहीं पूछू, ऐसन ऐसन आदमी से तऽ परेशान परेशान भऽ जाइ छी। ई 10 रुपैआ में ई सारा सब्जी से लऽ कऽ चलि गेलै गऽ। देखियौ तऽ कनका, अहाँ सब कनका कहियौ तऽ, आँय? 10 गो रुपैआ देलकै, 10 गो। राम सिया राम। कथी कथी रखने छियै सब्जी में? है सब्जी में मुरई है, मिरचाई है, बंधा कोबी है, हे बैगन है, हे ओ। टमाटर है, लाले लाले। कथी ओ, लेबै मटरो यहाँ? है। हाँ, सबटा है। कथी अच्छा, लेबै यहाँ? ठीक है, ठीक है, तऽ हमरा दऽ दियौ ने। कथी? 10 रुपया के टमाटर दऽ दियौ। हाँ। और, एगो बैगन दऽ देबै। हाँ। 2 प्याज दऽ देबै। हाँ। कनि मिरचाइ दऽ देबै, एगो मुरई दऽ देबै, और आलूओ है। आइ, आइ, बैठो इन कले मचा। चोखा के लिए आलूओ दऽ आइ, देबै। चोखा पोखा हम नहीं बुझै छियै, बैठो इन। चोखा हम अभी के हम खियाब, अभी के हम। दियौ, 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 जल्दी दियौ ना। कथी ले ले यहाँ? हाँ, सब मिला के दऽ दियौ ने मेजन में। सब मिला के तऽ सबके अलग अलग पैसा लेब। हे, हे, एना नहि करियौ, हे। कते? एगो टमाटर दऽ दियौ, आ कनि सा एते निका ओ अथी मटर दऽ दियौ, आधा जो छोटका है कोबी, छोटका वाला कोबी, हाँ। उ दऽ दियौ, आ 2 प्याज दऽ दियौ, आ 4 गो ई पहिले दऽ पैसा दियौ, लाउ। आ 2 मुरई दऽ दियौ। आइ मुरई, पहिने पैसा लाउ। हाँ, दै छी, दै छी, लिअ। हाँ। खेलियै ने। आ एकटा बात बुझै छियै, ऐसन मुरई हम रखने छियै कि हमरा दोकान के जे मुरई खेबै तऽ भूस भूस पा देबै। हाँ, भूस भूस पा देबै यहाँ से। हाँ, हाँ, कि हाँ। देसी मुरई है ने? हाँ, बा देसी, जमीन धरती फाड़ फाड़ के मुरई छलै पैदा भेल। हाँ, हाँ, हाँ। हम्म। लिअ, लिअ, जल्दी, दुआरे। जा, जल्दी कर दे, हे, हाँ, मिर्ची कोई बात वाली, नहीं। जल्दी कर दे, जल्दी लिअ। कर दे। लेट हो जाता। ला, पहले पैसा ला। एगो और दऽ दियौ ना, हाँ। हाय। जोड़ा हाय, लगा के दे, भऽ हेतै। गेल दुकान, हाँ। हाय। बाप के दुकान है, ठूस देबो अभी त मुंह में। जोड़ा लगा के दियौ ना। जोरा लगा के इन कथी है जोरा? अच्छा प्याज दऽ दियौ। हाँ लिया। एगो आर दऽ दियौ ना। गलती बात है, हम दे अपने से दै छी, हाथ नहीं लगाब सामान में। जा दू गो से कुछ नहीं, चार गो कम से कम चार गो जोड़ा लगा के दियौ। नहीं रहला नहीं, पाद भारी भ गई से अच्छा, कि हम बैगन गोमे दऽ दियौ, सरका बैगन देबो दऽ हम ए, अभी। तरकारी वाली है। आँय? अहाँ तऽ हमरा थैके लेलिए। कथी भेल का? देखो तऽ बैगन में भूल है कर, आँय, ओहिमे तऽ पिल्लू हेतै। अहाँ दोसर आँय? बैगन दिया। आय लाओ, ओ बैगन नहीं मिलत, ओ बैगन नहीं मिलत। हे हम घुलबै लए एलहुँ हन। घुरबै लए एली कह दै छी एहि बैगन में अभी हमरा गहिकी आयल यऽ, ज्यादा अथी नहीं करू, हमर गहिकी भाड़ा काज भागि जाब, जाओ बाद में आब, जाओ जाओ ये, बाद में आब। ये हमर एगो बैगन जे देलहुँ ओहिके छाती में देबै ने अहाँ एगो बैगन। हाँ, ये ई ठीक लागतै। बंगहो पोता के कर जलमल है, कियान गेलियै? ए, मिर्चा भाई, कियान जल्दी हमरा गेलियै? कह दिहऽ, जल्दी जे आय कह दिहऽ। रुकू ना, कथी के धर फाड़ी है, कथी के धर फाड़ी है? अरे खाना चढ़ल है, अगर काम पर जेबै भुजिया बनेतै हमर कनिया, जल्दी कर के लाओ, लिया। लाओ। हाँ। आ जाओ, हो गेलै। टमाटर टमाटर टमाटर। हे भगवान। चटनी बनेबै, मिर्चिया वाली चटनी बनेबै है। लिया भऽ गेलै, हाँ, जाओ। एगो बैगन, बैगन के चोखा बनेबै, चोखा चोखा। हे, हे। बैगन सौंसे बैगन हम गायर में घुसा दे त हमरे नाम नहीं। एना गेली कि नहि नहीं गेली? एना नहि करियै। गेली कि नहीं गेली? एना नहि भाषण करियै। करै छी, 10 रुपया में हमरो खरीदब, हाँ? दे, दे, आँय? दे, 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 दे। तो लिया जाओ। हाँ, दूगो आलूओ दऽ दियौ। हे भगवान है, जाओ ना, जाओ ना, हाँ। ए, तो अच्छा, लिया, पैसा लेबै ना? हाँ, लाओ, हाँ, जाओ। जाओ। हम तऽ भूलो भूलो पड़ि जेती जाइ। धनिया पत्ता छलै वहाँ पर रखल, कनि दऽ दियौ। हे भगवान यौ, अहाँके हे, हे, कथी में जन्मे? एगो, अन्हरिया एगो, राति में जन्मे ले कि जोरिया राति में? एक- आँय? एकरा दऽ दियौ, एकटा एकटा एकरा दऽ दियौ। सब सब्जी वाली दै है धनिया पत्ता में जन्मे भऽ गेलै, जाइ छी। गे, केहन केहन ई आदमी है गो, गाय बाय तोरा बाय में हम अभी ते हम अगिया हम लगा नहीं देली तऽ हमरे तरकारी नाम। वाली ये, ये अहाँ तऽ हमरा थैके लेलहुँ। आँय, थैक लेली? ई प्याज लिया, हमरा दो छल प्याज दिया। देखियौ तऽ केहन है, कने आधा खायल है। बहुत पता ये कपार फोड़ दू। गे मैं गई। आय, छोड़ू ने, ये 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 आ देख, हे, हे, ये। कपार फोड़ देबो मुँह पता। एना क्या कहले छियै? आय, अरे वापस कऽ ले आयलू, वापस कऽ लियौ ना। प्याज तोर खाली बैगन छलो तखन सड़ल, अभी प्याज सड़ल। देखियौ ना मुँह छै आधा खेने है कि नहि, देखियौ तऽ, देखियौ तऽ एने हम ला, प्याज। ओहो नहीं मिलतो जो, हे। जो नहीं मिलतो जो। अरे हमर प्याज के बदला प्याज देब ना। टांग पकड़ के बहु पता के चीर देबो। मैं टांग गई, पकड़ के हम मैं चीर गई। देबो। नहीं चीर देल त हमरे नाम नहीं बिचार। केना बुझाउ रा? आप नहीं। केना बुझाउ रा? आप नहीं, आप एक बदला। ओ, ई सड़ल है त उ सड़ल है। जाओ जनता। एगो प्याज दे। ई ककर जाइ जलमल छी। है कियान गेलियै? जाइ छी। बाय, लऽ लेलियै। बाय। हाँ। आप दोबारा जे एले लौट के हमरा दुकान पर त कहि दै छियौ हम तोरा बेसत्तर कर देबो हम। तो कैसन कैसन जन आदमी सब अबै है गा, बाप रे बाप, परेशान परेशान कर के हमरा रख दैया गई माय गई माय। बुझी ये मिर्चैया बाली ये, ये आलू में छेद है, सड़ल है ये। हे आलू दूसरा दऽ दियौ, ये देखियौ। गायर में घुसा लेती है आलू। हाँ। घुसा लेती। देखिए छेद है कनी आलू सबसे, हम देखले ना एहे गन्हाय है ये केहने दुन के ये छेद कर के आ ले लक एली हमरा ला। नहीं नहीं कसम से कह जे छेद है कनी दूसरा आलू दऽ दियौ। हे। नहीं जरूरी। हे भुजिया बनेबै। हे धनिया हे भगवान, ई बनेबै। तऽ हमरा पागल बना के दऽ दियौ, दिमाग दऽ दियौ, आइ। दऽ दियौ। आइ। भऽ गेलै, भऽ गेलै, जाइ छी, जाइ छी, गलती जाइ छी। बात है, कह दै छी अहाँके गाम पर आबि कऽ हम 9-17 कर देब, अहाँके बाप के हम कर में होइक देब, कह दै छी हम। ये मिर्चैया वाली ये, अहाँ तऽ हमरा माय के गायले बात सुनाबा। हाँ। हे भगवान। एहने तरकारी अहाँ बेचै छियै? देखियौ तऽ एहने तेल बोखरा मुलै लेतै लोक। देखियौ तऽ केहने केना है। हमरा छोट चाही, छोट। हमर सुना। माय कहलकै, हाँ। केकर बेटा छै तू? केकर बेटा छै तू? कनका कह तऽ अपना बाप के ना। हाँ, हमरा नहि चिन्हलियै? नहि। हाँ। केकर बेटा? गे गे, ये हम बाद में अहाँके चिन्हा पड़ै छै कहलक। कीड़ी हमरा खा ले बाप, आ बाप के कोर में जाके होइक देबो कीड़ी खा कऽ। कीड़ी खा के? हाँ। मैं गे, केहन बात बाजै छी ये? बंगो पता नहीं तऽ तोरा सबटा सर रेवला राख। तेल का है कनि छोटका वाला दियौ ना। छोट। देखियौ काटि के हम जब खाइ छियै, हमरा सबके ओना नहि नीक लागै कनि। ये दाँत बाबा। से काटि के खाइ छियै। छोट वाला। जो ना नहीं, आब नहीं अभी जो, आब नहीं अभी। हम तोरा गोर लागे छु, हार मान ली, जो तू नहीं अभी या। ई ठीक है, ई ठीक है। हाँ। ई मोटगल दतगल है। हाँ, जो। चलै छी की? हाँ। बाय। बाप रे बाप। जा, ये मिर्चैया वाली, ये मिर्चैया वाली। की? ये प्याज केहने दून के गेन्हाय छेलै ये, ये एते मोट के पिलुआ निकालले प्याज में ये, जो हमर कनिया प्याज कटल के एगो के फच से पिलुआ कटा गेलै ये। तऽ कनिया के फच दबर कटा गेलै तऽ घच दबर धऽ देतियै। ए, धऽ देतियै। केहन बात कहै छी, केहन बात। अरे बाप। बिगड़ के फायर लबर सात का मर्दवा, आइ। हाथ नहि लगाउ, हाथ नहि लगाउ। जाउ ने हाथ। हे देखियौ, देखियौ, अहाँ से हम बराबर लिए ने आब। बराबर। सब देखो तऽ केहने है कन प्याज से, एहने कन आइ, प्याज हमर रखल सामान केहनो रहतै। मिर्चैया वाली, हे, हे, हम अहाँके देखता। परमानेंट कस्टमर छी, है ना? हाँ, जाउ। हाँ ना, जाउ, हाँ। आब भऽ गेलै, आब जाउ। हाँ, फायर हाँ। मारली। जाओ जाओ ना। बाप रे बाप, तबाह तबाह भऽ गेलै। दूगो गहिकी नहि एलै आ तबाह तबाह भऽ तरकारी गेलै। वाली ये लिया लिया अपन तरकारी भर केहनो नहीं है। लिया लिया, हमर पाइ दऽ दिया। लिया अपन बैगन लिया, धनिया पत्ता लिया, आलू लिया आ हे लिया प्याज लिया। अहाँ जै गो सामान देने छलियै हाँ। तै गो हम दऽ देबै। हाँ, जाउ। अहाँ हमरा पाइ दऽ दिअ। पाइ? हाँ, पाइ दिअ। कथी के पाइ? अरे कथी के पाइ? दोच गो रुपैआ आँय? जे देने छलहुँ। हाँ। लाउ चुपचाप। नहीं है पैसा। ए तऽ पूरा हम छीट छाटि देब। हमरा चिन्हने छी कि नहि? ए तऽ ऊपर टांग देबा, नीचे देबा, बीचे बीचे ए! देबा, बांस के उधार तेना उतार दे। बाप के एलू आइ तलिक हमरा कोई कुछ बिगाड़बे नहि करतै। भगवान, चिया हमर चिया पाइ दिअ। चिया चिया चिया, सौंसे सब्जी में केहने दूर के पोका लागल है। हाँ, हाँ। ई कोबी में से खद खद पिलुआ है रे। बाप रे बाप। लाओ, हमर लाओ। पैसा लाओ, पैसा लाओ, पैसा लाओ। हाँ, हाँ, हम नहीं पैसा लाओ, लाओ। बाप रे, एहन ले, सब्जी, बाप बाप रे, रे, बाप। एहने। जाओ जाओ, पैसा नहीं। नहीं, पैसा नहीं। पैसा नहीं। पाइ दिअ। आइ। है पूरा हम छीट देब हम। मर्दाबा छी की मर्दाबा के झोर? यहाँ के जते ही बात वाले मौगी के हाथ रखबै के। ए की है मन में? बाप के अलुआ, हमर पाइ देबै कि नहि अहाँ? बउओ के अलुआ होय हौ। आइ। तोरा बउओ के अलुआ होय रौ। हाँ। हमारे ओहे पैसा ना। हमर दियौ। अलग कौन पैसा पैसा? अपने हमर डेली दाও। जाल 20 टकिया। नहीं है जरूरी। ये जा। पाइ दियौ, पाइ दियौ अहाँ। पोट घर में हम बैगन घुसा देलियै ये बंहो बटा त ये रुक, आई रुक बौ ना ये, आई रुक। दे फुटवा तो हां के बो आए त हम गाय में सबसे बैगन घुसा देबो। देखता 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 का सब्जी लेके भाग रे बौ पता रे रो टमाटर से हम कपार फोड़ देबो। आई रुक ना, रौ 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 रौ, रुक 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 रुक। देखता केना भऽ गेलै, देखता देखता भाग गेलै। बाप रे बाप, कते ढीच के जलमल है ग। हे भगवान, दूगो गहिकी नहि एलै आ हमरा तऽ उएहमे तबाह तबाह करि देलक। हो बाबू, हो बाबू। आ ताहिमे ओ 1.5 फुट, ताहिमे ओ 1.5 फुटबा जे है ओ तऽ आरो हमरा परेशान करि देलक। किया ने गई ओकर माय अन्हरियामे है जलमे ने की जोरिया ने। जा गई, पूरा सब्जी लऽ कऽ भागि गेलै गई। जा कहै छलै सब्जी नीको नहि है, आ पूरे लऽ कऽ भागि गेलै। देखियौ तब कहै कि बाड़ीके बथुआ केकरो तीते बुझाइ है। देखलियै यहाँ सब पूरे सब्जी लऽ कऽ, पैसामे देलियै तऽ नहि लेलकै आ मंगनी सब्जी लऽ कऽ उठा कऽ लऽ कऽ भागि गेलै। आ पैसामे देलियै तऽ कहै छलै सड़ल है। तऽ बोलू मोहके। देखलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, केहन लगल वीडियो?